ये काकी अहाँ कपारमे ढील नहि यऽ, खाली लिखे टा यऽ। ये देखियौ, पकड़ दियौ। कहै छलियै हम ढील हेतै, लेकिन ढील नहि। अहाँके कते लीक छै? देखियौ, पकड़ दो। काकी, ये से अहाँके जाउ दियौ कुमार। छै। बियाह आर करबै कि नहि करबै? करबै। बियाह करबै तऽ हमर बहिन छै कुमार, बहुत ही सुन्दर छै कि पूरा गोट फक फक छै से देह जोर देत, अलंगड़ी पलंगड़ी, तोशक तकिया सब कुछ देत, घर बैठत। अखनी के जमानामे कियो नहि दै छै ओ सामान, सब दै छै तऽ। ताहि दुआरे तऽ कहै छै सब कुछ देतै। की करबै? करबै बियाह कि नहि करबै? टका कते देत से कहियौ ने, क्या लाख गिनत? टका अभी से कते मांग करतै तब ने, कते मांग कर अहाँके जब कहियौ। केहन लड़की देखबै तब ने, टकेटा लागे। ओकर जाउ छै बड़ सुन्दर आ लड़की केहन छै नहि छै, पसन्द हेतै तब ने, कि टके ओतऽ गिना गिनी हेतै? पढ़ल छै। टकेटा लागे की करबै? तब? टके जमानामे, अनपढ़ जमाना, टकेके लोक से उठा लेबै से नहि हेतै। बी एड करना छै लड़की तऽ टका तऽ थोड़े कहै छै अहाँके टके टा आ मुँह देत। कान बी एड नहि ने केने हेतै, मुँह कान केहन छै नहि छै। देखै लए जेतै तऽ टका गै, तऽ तोरा घास काटि लेलकै गै। गै, तोरा थोपड़ी मे नहि साँप बिया जेतौ गै। सबटा बाप रे बाप, ए मलकाइन सब गै, गै मलकाइन सब। तऽ मलकाइन नहि रहबै? गै, वही धान पाया, वही चौर पा आतारा चातर गै। आ तू कथी छी? तोरा देहमे कथी पकड़ने छौ? जो ने ओकर के ने बियाड पकड़ने छौ तोरा देह। गै काकी गै, अपनो बर देल छी, अहू सबके बर देने छी गै। झलका कटा केना के छी गै? कनि केनी सकै ढिला राखना छी गै। ए, अपना अहाँ जाइ छियै सात गो चौक बुलाबै छियै, अहाँ हमरा के देखैए बैठल तऽ अरे अहाँ तऽ चुपे चाप रहू, अहाँ तऽ बजबे नहि करू। चुप्पे चाप रहो। कथी चुप? हमरा घर के बिगाड़ के अहाँ छोड़ देने छियै से हम बुझै छियै ने। कथी अहाँके घर के बिगाड़ने छी? एक छिन हमरा के बैठलियै कि ना, तुरंत दरबर दए के लिए तऽ से दू अहाँ जे टा- सात टा चौक बुलाबै छियै आ चिपबैत रहै छियै, झूठो से पान परा के फेकैत रहै छियै, सएह बुझै छियै? दुनू टा के अहाँके सीटी गिटी एके यऽ। ककर छै सिटी गिटी ये? तोहर आ एकर। कनी देखै छियै तऽ भागली कि नहि एतऽ से? आइ तू भैंस दुहि के या बेच लिह, बाप के हुड़िया खैह तू ले तऽ। आ तोरा मुँहमे हम बेचबै नहि, आ तोरा मुँहमे चलि जेतौ दूध एक चुरका। कहू एक ले तऽ कने खा ले तऽ दूध। तोरा मुँहमे बबनी बिया नहि दै छियौ हमे, टोटी बा कहीं के नहि। अंगना में काने छै हले ना, ओकरा ला कान ना ले ना, कान ना खोप का। देखी केना। कना कना करै छै ई बौआ, बच्चा के पटक दै छै। अरे बाप, जाओ ये कनिया सब अपना अपना घर जाओ, चलू। केना गेलै, छोड़ा के पटकि देलकै। देख, हम नहि बुझने छलियै ई रामलाल बौआ एते खिसियाते। ओ उ तऽ आगि की कहब अहाँ। एक गोटा के बैठल देखै छै ने तऽ ओहिना डिरिया लागै छै पूरा जोर जोर से। देखिए तऽ बच्चो के पटक देलकै। ले है, ले कनिया, अपन बच्चा ले आब, जा अपन अपन घर जा। नहीं आबियो हमर ले घर। आया फेरो ये। नहीं आबो, जा। ये काकी, जाइ छी। जाओ, जाओ।